मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँक स्वागत कहि रहल छी। तहन अपन भाई के नेहसँ भरल नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। एहिसँ पहिने हमरा लोकनि जे सीखने छलहुँ हँ ओ छल जे इब्राहिम अपन बेटाक लेल पुत्र वधू खोजैमे सफल भेलाह आर हुनक शादी भऽ गेलनि। एना कहियो कि हुनक विवाह भऽ गेलनि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि सीखब जे इब्राहिम आर बेसी मजबूत भऽ गेलाह। एना कहियो हुनका आरो धियापुता भेलनि आ ओ एकना कहियो अपना जिंदगीमे खूब आगाँ बढ़ि गेलाह। जेना पिता परमेश्वर कहने छलखिन कि हम अहाँके आगाँ बढ़ा देब, एहि तरह इब्राहिमक जिंदगीमे अब काज भेनाइ आरम्भ भऽ गेलै। अब आरो आगू एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे दयालु कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, हे दयावंत परमेश्वर प्रभु जी, आजुक दिन प्रभु विशेष रूपे हमर सब श्रोता भाई बहिनीक ऊपर प्रभु अहाँ दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जिंदगीमे खूब नीक नीक काज हुएक आ प्रभु हुनका जिंदगीमे कोनो तरहक जँ परेशानी छै प्रभु तकरा अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आब हम विश्वास करै छी अहाँ पिता परमेश्वरक वचन सुनबाक लेल तैयार होयब, किएक तऽ हमरा लोकनि अखन पिता परमेश्वरक दिससँ एकटा नीक वचनाके सुनलहुँ हँ। तहन आउ आजुक अध्ययन हमरा लोकनि आरम्भ करी। अध्याय अछि 25, जेना हम पहिनहिए कहने छलहुँ हँ। पवित्र पोथीक एकटा महान अध्याय थिक, किएक तऽ ओहि महान बातक उद्घाटन एहिठाम होइत अछि जे इब्राहिम अपन दिनचर्याक जिंदगीमे आर मजबूत प्राप्ति कयलथि। मुदा एना कहियो कि जिंदगीमे हुनका एतेक नीक काज भेलनि जे इब्राहिम पिता परमेश्वरक संग रहैवला मनुख तऽ छलाह, मुदा हुनका जिंदगीमे आरो मजबूती आबि गेलनि। देखियौ पिता परमेश्वर कतेक महान काज हुनका जिंदगीमे करलखिन। एहिठाम हम अहाँसँ कहब, जँ अहाँके दिल खुलल अछि, जँ अहाँ हृदय कपाट खोजि कऽ राखने छी, एना कहियो खोलि कऽ राखने छी, तऽ पिता परमेश्वरसँ हमरा सङ्गे अहाँ प्रार्थना करू। कहू, हे प्रभु यीशु मसीह, हम अपन हृदय खोलि कऽ राखने छी, प्रभु हमरा हृदयमे अहाँ आबि जाउ। एतबे कहलाक कारणे प्रभु यीशु मसीहक प्रवेश अहाँके हृदयमे भऽ जायत आ प्रभु यीशु मसीहक सङ्ग अहाँ चलैवला मनुख बनि जायब। एक गोटे कहलखिन कि एना तऽ नहि भऽ सकैत अछि, एना अहाँ किएक बाजि रहल छी? हम अहाँसँ कहब जे ई बात भऽ सकैत अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन लोकक लेल सब दिन सब ठाम सहायता करबाक लेल ठाढ़ रहैत छथि, जेनाकि ओ इब्राहिमक जिंदगीमे हमरा लोकनि देखैत रहैत छी। तहन आउ एहि पोथीके जे पहिल पद अछि तकरा हमरा लोकनि पढ़ब, तहन आगाँ बढ़ब। तकरा बाद इब्राहिम और एकटा विवाह कयलथि जिनक नाम कतूरा रहनि। 25 अध्यायक 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हँ। और इब्राहिम ई नव एना कहियो घरवालीसँ 6टा नेन्हाक जन्म भेलनि, जिनक नाम एहि तरह बतायल गेल छैक: जिमरान, योक्षान, मदना, मिदियान, इसबाक और सुहा। ई हुनक 6टा बेटा भेलनि। एना कहियो हुनका 6टा नेन्हा भेलनि। एहि तरहक बात हमरा लोकनि एहि पोथीके 25 अध्यायके दोसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। मुदा एहिठाम परमेश्वर अपन ओहि वाचाके पूर्णता करैत छथि जाहिमे ओ एना कहियो जाहि बातक पिता परमेश्वर इब्राहिमक संग वाचा बान्हने रहथिन। पिता परमेश्वर एहन कोनो काज नहि करैत छथि कि ओ पिता परमेश्वर हुनका संग वा अहाँक संग नहि रहताह। देखियौ पिता परमेश्वर कतेक महान छथि, ओ अहाँसँ कतेक नेह राखैत छथि। ई बात सत्यक अछि जे संसारक लोक अहाँके छोड़ि देत, मुदा पिता परमेश्वर अहाँके कहियो नहि छोड़थिन। आ इहो बातक पवित्र पोथी बाइबिलमे खूब नीक जकाँ बखान कयल गेल छैक। जेना देखियौ कि इब्राहिमक जिंदगीमे जतेक बातक ओ वादा कयने छलखिन, हुनका संगे वाचा बान्हने छलखिन, ओहि सबटा बातक पिता परमेश्वर अपन समयक अनुसार एक एक कऽ कऽ पूरा करि रहल छथिन। एहि तरह ओ अहूँक जिंदगीमे कऽ सकैत छथि, एहिमे कोनो संदेह नहि थिक। मुदा जँ अहाँ संदेह करब तऽ ई बात अहाँक जिंदगीके लेल भऽ सकैत अछि। तहन हम अहाँसँ कहब कि पिता परमेश्वरक ऊपर कोनो बातमे संदेह नहि राखू। एहि तरह हमरा लोकनि देख रहल छी जे इब्राहिमक परिवार बड्ड पैघ भऽ गेलनि। एना कहियौ कि इब्राहिम आब एकटा खूब मजगूत मनुख बनि गेलाह, एहि कारणे जे हुनक परिवार बहुत पैघ भऽ गेलनि आ दिन बा दिन हुनक परिवार बढ़िते चलि गेलनि। आब बुझियौ कि इएह वएह इब्राहिम थिकाह जिनका 100 बरखक उमिरमे इसहाकक एकटा पूत, एना कहियौ इसहाक नामक एकटा पूत भेटल रहनि। आ वएह इब्राहिम बुझियौ एहिठाम 6टा नेनाक धियापुता फेर बनैत छथि आ हुनक उमिर कतेक होतै से अहाँ अन्दाज लगा सकलहुँ हेँ, किएक तऽ इब्राहिमेक उमिर जाहि कालमे हुनक जन्म भेल रहनि, इब्राहिम ताहि कालमे 100 बरखके छलाह। मुदा आब हुनक उमिर कतेक होतैक से अहाँ पता लगा सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ पवित्र पोथीक अध्ययनसँ जानि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकर 25 अध्यायके 5 पदसँ लऽ कऽ 8 पद धरि जँ अहाँ पढ़बै तऽ एहि बातक अहाँ पता लगा सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ पढ़ू। इब्राहिमके पतु पिता परमेश्वर कहलखिन कि हम तऽ अहाँक सङ्ग छी, हम अहाँके कहियो नहि त्याग करब। एहि बातक ओ पूरा करैत छथिन। एहि बातक अहाँ 5 अध्यायके 5 पदसँ लऽ कऽ 8 पदमे वा 25 अध्यायके 5 पदसँ लऽ कऽ 8 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। मुदा अपन दोसर पत्नीके बेटाके किछु किछु दऽ कऽ अपन जीविते कालमे पूरब दिशाके दिस जे देश रहै ओतऽ ओ पठा देलखिन। अब इब्राहिमक कुल मिला कऽ उमिर 175 बरखके भऽ गेल रहनि और अधिक उमिर भेलाक कारणे इब्राहिमक मृत्यु भऽ गेलनि। अर्थात जाहि कालमे इब्राहिमके, एना कहियो इब्राहिमक मृत्यु भेलनि, हुनक उमिर 175 बरखके रहनि। अब एहिठाम हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ कि इब्राहिमक पिता परमेश्वर बहुत उमिर देलखिन, जाहि बातक ओ वादा हुनकासँ कयने छलखिन। एना कहियो जाहि बातक प्रतिज्ञा पिता परमेश्वर इब्राहिमसँ कयने छलखिन। तैँ हम अहाँसँ कहै छी हमर श्रोता भाइ बहिन, पिता परमेश्वर अहाँसँ कहियो अलग नहि रहक इच्छा राखै छथि। जँ अहाँ पिता परमेश्वरक सङ्ग छी तऽ हम अहाँसँ कहब कि पिता परमेश्वर अहाँके अन्तिम क्षण तक अहाँके सङ्ग साथ रहताह। एक गोटे कहलखिन कि पिता परमेश्वरक ई संगतिक हमरा लोकनि कोना कऽ बुझि सकलहुँ हेँ, मुदा कोना कऽ जानि सेहो सकलहुँ हेँ। हम अहाँसँ कहब कि जाहि मनुखके, जे आदमीके अहाँ सबसँ बेसी प्रेम करैत छी, भऽ सकैत अछि वएह मनुख अहाँके धोखा दऽ देत। एक गोटे हमरा एहिठाम लिख कऽ एहि बातके बतौने रहथिन जे जाहि मनुखसँ हमरा सबसँ बेसी प्रेम छल वएह मनुख हमरा धोखा दऽ देल। एना बुझियौ ओकरे कारणे हम बीमारमे पड़ि गेलहुँ, हम बीमार भऽ गेलहुँ। ई बात भऽ सकैत अछि कोनो ने कोनो कारणे हमरा लोकनि एहि सांसारिक जीवनमे रहैत कालमे कतहु ने कतहु एहि तरहक समस्यामे फँसैत रहैत छी। मुदा जँ अहाँ पिता परमेश्वरसँ रहब, एना कहियो जँ हुनकासँ अहाँ नेह राखब तऽ एहि बातक समस्यासँ, एहि तरहक समस्यासँ प्रभु यीशु मसीह अहाँके उबरा देथिन। यैह बात ओ कहै छथिन। मुदा इस्माइलो तऽ इब्राहिमेके बेटा छलाह, तैँ दोनो इसहाक और इस्माइल इब्राहिमक एना कहियो गाड़ि देलखिन। एहिठाम एकटा बातक पूर्ति होइत अछि कि इस्माइल आ इसहाक दोनो हुनक अन्तिम संस्कारमे भाग लेने रहथिन। इहो बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे पढ़ि सकलहुँ हेँ, किएक तऽ इस्माइल जे छलाह ओहो इब्राहिमेके पूत छलखिन। तैँ एहि बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ। तहन आउ एकटा पद आरो हमरा लोकनि एहिठाम पढ़ि ली तऽ नीक रहत। 25 अध्यायके 9 वा 10 पद। और हुनक पूत इसहाक और इस्माइल दोनों मिल कऽ हित्ती साहोरक पूत एप्रेमक सन्मुखमे जे भूमि रहैक और जे मकपेलाके गुफा रहनि ओहिमे ओ सूप, एना कहियो सब इब्राहिमके माठ दऽ देलखिन, अर्थात अन्तिम संस्कार कऽ देलखिन। ताहि कालमे एहि तरहसँ अन्तिम संस्कार करल जाइत रहैक। अब ई अन्तिम संस्कार करवलाक बाद एना बुझियौ हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर हुनका कहलखिन कि जाहि जाहि बातक हम अहाँक सङ्ग वादा कयने छलहुँ हेँ, वाचा बान्हने छलहुँ हेँ, ओहि सभटा बातक हम पूर्ति कऽ रहल छी। हमरा लोकनि जँ इब्राहिमक जिनगीके खूब नजदीकसँ देखबै तऽ हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ जे हुनकासँ बहुत बेर गलती सेहो भेल रहनि। एक दू बेर हुनकासँ पाप सेहो भऽ गेल रहनि, मुदा एहिके बादो ओ पिता परमेश्वरक संगतिमे रहैत छलाह, तैँ पिता परमेश्वर हुनका कहियो नहि बिसारलखिन। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक संग रहैवला मनुख छी तऽ निश्चय बुझू प्रभु यीशु मसीह अहाँके कहियो नहि बिसरौताह, किएक तऽ ओ कहैत छथिन कि सम्पूर्ण संसार एम्हर ओम्हर भऽ जायत, मुदा हमर वाणी एम्हर ओम्हर नहि हैत। हम अहाँके संग रहब, किएक तऽ हम कहने छी हम अहाँके संग रहब। अपन पत्नी रिबकाक संग ओ ओहिठाम रहऽ लागलखिन जतऽ ओ पहिनहिसँ छलाह। एहि बातक अहाँ 25 अध्यायके 11 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। तहन हमरा लोकनि देख सकैत छी कि जँ हुनका जिनगीमे पिता परमेश्वरके काज भेलनि तऽ एहि बातसँ प्रभु यीशु मसीह हुनकासँ बड्ड प्रसन्न रहनि। एना कहियो कि हुनका जिनगीमे खूब नीक नीक काज होइत रहैक। 12 पदसँ लऽ कऽ 18 पद धरि अहाँ एहि बातक जानकारी प्राप्त करि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल थिक तऽ अहाँ हुनक वंशावलीके सेहो पढ़ि सकलहुँ हँ। ओतऽ इस्माइलक वंशावलीके पूर्ण जानकारी देवल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहन अहाँ एहि अध्यायके 12 पदसँ लऽ कऽ 18 पद धरिके अध्ययन करू तऽ एहि सभटा बातक जानकारी अहाँके भऽ जायत। कतेक लोग एहि संसारमे छथि जे एहि तरहक जानकारी राखैके इच्छा राखैत छथिन। तैँ जे अब्राहिमसँ इसाकक जन्म भेलनि और इसाकक जहन पैघ भेलाह तहन ओ रिबकाक संग विवाह कयलथि, जाहि बातक हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ कि रिबकाक हुनका संग विवाह भेलनि आ रिबका एकटा नीक पत्नीके रूपमे हुनका सामनामे उपस्थित भेलीह, किएक तऽ ओ बड्ड सुघड़ कन्या छलीह आ मुदा ओ सुघड़ पत्नी सेहो बनि कऽ हुनका जिनगीमे प्रदर्शित भेलीह। आ एहिठाम हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि नीक पत्नीके मिलनाइ सेहो एकटा बड्ड नीक बात अछि। एना कहियो जँ हमरा लोकनि गामक भाषामे कही तऽ सौभाग्यके बात अछि जँ अहाँके पत्नी नीक अछि। मुदा एहिठाम नीकसँ मतलब इएह नहि भेल खाली देहिएसँ नीक, मुदा स्वभावसँ, विचारसँ आओर बातसँ। एना कहियो कि परमेश्वरक भय भक्तिमे जँ अहाँके पत्नी रहैवला अछि तऽ अहाँ बुझियौ जे अहाँ बड्ड भाग्यशाली मनुष्य थिकहुँ हँ। ई बात हमरा लोकनि गामक भाषामे बाजि रहल छी। प्रभु परमेश्वर रिबकोके विनतीके ग्रहण कयलथि, किएक तऽ हुनको बड्ड उम्मीद धरि कोनो धियापुता नहि होइत रहनि। जेना पिता परमेश्वर साराक प्रार्थनाके स्वीकार कयने रहथि, ओही तरह पिता परमेश्वर रिबकोक प्रार्थनाके स्वीकार कऽ लेलखिन आ ओहो रिबको जे छलीह सेहो गर्भवती भेलीह। मुदा हुनका गर्भमे जे रहथि ओ असगरे नहि छलाह। तहन ओ दोनो भायके पेटमे झगड़ा करनाइ आरम्भ भऽ गेलनि। ई जानलाक बाद रिबका प्रभु परमेश्वरसँ प्रार्थना कयलक जे एहि तरह जँ होइत रहत तऽ हम कोना जियब, आर जँ यहोवा हमरा पर दया नहि करताह, अर्थात जँ परमेश्वर हमरा पर दया नहि करताह तहन हम कोना कऽ जियब। ई बात हुनका मोनमे आबि गेलनि। आब अहाँके कोखसँ जे निकलैत अछि ओ दूटा राजाके लोक अछि, एना कहियो दूटा राजा भऽ जेताह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तकरा अहाँ एहि समर्थनमे पढ़ि कऽ जानकारी प्राप्त करि सकलहुँ हँ। एक गोटे कहलखिन कि सुनलासँ तऽ जानकारी होइत अछि, मुदा पढ़लासँ बेसी जानकारी होइत अछि। हम तऽ अहाँसँ कहब, पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथिन कि जँ अहाँ पवित्र पोथी बाइबिलके प्रार्थनाके साथ पढ़बै तऽ बेसी अहाँके आशीष भेटत आ बेसी जानकारी सेहो भेटत, किएक तऽ पिता परमेश्वरक ई पोथी महान जानकारीसँ भरल अछि, महान आशीषसँ भरल अछि। एहि तरह हमरा लोकनि पवित्र पोथीसँ आरो बेसी जानकारी प्राप्त करि सकलहुँ हँ। जहन धियापुताके होयबाक काल भऽ गेलैक तहन हुनका गर्भसँ जे एना कहियो जे धियापुताके जन्म भेलनि, जे नेन्हाके जन्म भेलनि, से नेन्हा आपसमे एक दोसर गोटेसँ जेना कऽ लिखल गेल छै जे सटल छलाह, हुनक पाँव धऽ कऽ हुनक जन्म भेलनि। एहि तरह हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ जे हुनक सम्पूर्ण देही कम्बलक नहाइत रहैक, हुनका हुनक नरम एसाव राखल गेलनि। एहि कारणे हुनक नाम एसाव राखल गेलनि। ई बात पवित्र पोथीमे बड्ड स्पष्ट जकाँ लिखल गेल छैक। 25 अध्यायके 25 आ 26 पदमे जँ अहाँ पढ़बै तऽ एहि बातक स्पष्टीकरण कयल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ आउ हमरा संगे अहूँ पढ़ू। और हुनक भाय एसावक एड़ी पकड़ि कऽ जन्म लेलथि आओर हुनक नाम याकूब राखल गेलनि। जहन रिबका एहि नेहनाक सबके जन्म देली, इसहाकक उम्र ताहि कालमे 60 बरखके रहनि। यह बुझियौ कि इसहाकक जे धियापुता भेलनि, अर्थात ई जे दोनो भाइके जन्म भेलनि, एसाव आओर याकूबके, तऽ हुनक उम्र ताहि कालमे कतेक रहनि? 60 बरखक रहनि। एहि बातक हमरा लोकनि 25 अध्यायके 25 आ 26 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। एसावक नामक अर्थे होइत अछि लाल। एहि कारणे जे याकूबक जन्म एसावक एड़ी पकड़ि कऽ भेल रहनि, एहिसँ अर्थ निकलैत अछि जे ओ चाहैत रहत जे हुनकासँ हुनका कहियो नहि पटतैक, अर्थात ओहि दोनो भाइमे शुरुएसँ झगड़ा होइत रहैक। मुदा एहि तरहक इंतजाम पिता परमेश्वर पहिनहिएसँ कयने छलाह जे दोनोके दोनो दिस लऽ जेथिन, किएक तऽ पिता परमेश्वर इब्राहिमसँ कहने छलखिन कि जे हम अहाँके संतानके सम्पूर्ण पृथ्वी पर सब ठाम पसरा देब, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि तरहके वादा, एहि तरहक वाचा हुनकासँ बान्हने रहथिन। हम सोचै छी जे अहाँ ई सब बात सुनि कऽ खूब सीखैत होयब, अहाँके सेहो रुचि बढ़ैत होयत कि पवित्र पोथी बाइबिलमे की सब लिखल गेल छैक। पहिने जे हमरा लोकनि कहलहुँ हँ कि विवाहोक ऊपर पिता परमेश्वर चिंता करैत छथि कि हमरा लोकक विवाह एकटा नीक स्त्रीसँ हुए, जाहि कारणे हमर जिनगी वा अहाँक जिनगी नीक हुए। पिता परमेश्वर इहो बातक चिंता करैत छथि। जँ अहाँ एहि तरहक इच्छा राखैत छी तऽ प्रभु यीशु मसीहसँ प्रार्थना करू। आब देखियौ, एतेक उम्र धरि ईसाक पिता नहि बनल छलाह, मुदा ओ 60 बरखके भऽ गेल छलाह। एहिके बाद हुनका धियापुता भेलनि। एना कहियौ कि पिता परमेश्वर जे बाचा हुनक पिता इब्राहिमके साथ बान्हने रहथिन, ताहि बातक ओ आइयो धरि मानैत छथि, अर्थात ईसाकोके संग ओ मानैत रहथिन। तहन पिता परमेश्वर एकठाम आरो कहैत छथि कि जँ अहाँक पीढ़ी हमरासँ डेरायत, जँ अहाँक पीढ़ी हमरा संग रहत, तऽ निश्चित रूपेण अहाँक जतेक पीढ़ी होइत ओहि सब पीढ़ीके हम रक्षा करब। ई बात ईसाकोक संग प्रभु परमेश्वर कहलखिन, किएक तऽ हुनका एहि बातक विश्वास भऽ जाय कि पिता परमेश्वर हमरा संगे छथि। तैँ हम अहाँसँ कहब कि पिता परमेश्वरक परीक्षा नहि करबाक चाही। पवित्र पोथी बाइबिलमे तकर मत्ती रचल सुसमाचारमे जे नवका नियमके पहिल पोथी थिक, ओतऽ बतायल गेल छैक कि अपन पिताक परीक्षा अहाँ नहि करब। प्रभु यीशु मसीह एहि बातक अपना मुखसँ ओतऽ बाजैत छथि, कहैत छथि जे अपन पिताके परीक्षा नहि करब, किएक तऽ पिता परमेश्वर परीक्षाक वस्तु नहि थिकाह। आब जँ अहाँ परीक्षामे पिता परमेश्वरके आनै छी तऽ हम तऽ अहाँसँ कहब कि अहाँ एकटा गलत काज करि रहल छी। अहाँ करू वा हम करी, एहि बातसँ अहाँ तमसायब नहि, किएकि बात हम अहाँसँ बाजि रहल छी कि हमरा लोकनि कहियो कहियो दुख पड़लाक कालमे, संकटक कालमे पिता परमेश्वरके कोसनाइ आरम्भ कऽ दै छी। एना कहियो कि पिता परमेश्वरक ऊपर दोख लगौनाइ आरम्भ कऽ दै छी। हमरा सब सोचै छियै कि जे काज हमरा जिनगीमे भऽ रहल अछि पितेके दिससँ भऽ रहल अछि। मान लियौ कनी कालक लेल जँ ई काज पितेक दिससँ, अर्थात जँ ई काज प्रभुएक दिससँ भऽ रहल अछि, तैयो एहि बातक अहाँ शिकायत नहि करियौ। भऽ सकैत अछि पिता परमेश्वर अहाँक परीक्षा लऽ रहल छथि। तैँ ताहि कालमे अहाँ बड्ड अचम्भितमे नहि पड़ब, मुदा संयमित रहब आ पिता परमेश्वरसँ प्रार्थना करैत रहब। 25 अध्यायके 27 पदमे लिखल गेल छैक, तकरा बाद ओ नेन्हा सब बढ़ऽ लागलखिन। एसाव तऽ बढ़ि कऽ चतुर, एना कहियौ कि शिकारी बनि गेलाह, मुदा याकूब तऽ सोझ मनुख छलाह और ओ तम्बूमे रहैत रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छियै जे दोनो धियापुताके दुनो तरहक स्वभाव भऽ गेलैक। एसाव एकटा चतुर शिकारी बनि गेलाह आ याकूब एकटा चूँकि सोझ मनुख छलाह तैँ ओ तम्बूमे रहैत रहथि। आब जँ एहिठाम हमरा लोकनि एहि पदक पढ़ी तऽ बड्ड नीक रहत। मुदा इसहाक तऽ एसावक लग रहैत रहथिन, एना कहियौ हुनकासँ बेसी प्रेम करैत रहथिन। ई बात तऽ हमरा सब जानैत छी, कोनो कोनो धियापुतासँ माय बाबू बेसी प्रेम करैत अछि आ कोनो कोनोसँ कने कम प्रेम करैत अछि। एकर मतलब ई नहि भेल कि पिता माता अपन धियापुतासँ प्रेम नहि राखैत अछि, मुदा ई भऽ सकैत अछि कनि मनि बेसी वा कम भऽ सकैत अछि, किएक तऽ माइयो बाबू तऽ मनुखे छथि, कोनो परमेश्वर नहि थिकाह। यैह बात हमरा लोकनि इसहाकक जिनगीमे सेहो देखैत छी। ओ एसावक बेसी प्रेम करैत रहथि आ याकूबसँ कनिक कम प्रेम करैत रहथिन, ई बात बतायल गेल छै। एसाव अपन अधिकार स्वयं याकूबसँ लऽ लेथिन, ई बात सेहो पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल रहैक। तैँ हम अहाँसँ कहब कि पिता परमेश्वरक प्रेम आ हुनक दया आ करुणाक कारणे जँ अहाँ अपन जिनगीके बिता रहल छी तऽ एकटा बड नीक बात अछि, आ जँ नहि बिता रहल छी तऽ बड खराब बात अछि। प्रभु यीशु मसीहक आगमन ई संसारमे यही कारणे भेलै रहनि जे मनुख जातिके उद्धार करैक। एक गोटे कहलखिन कि अहाँ घुरा फिरा कऽ बात ओते आनि कऽ राखैत छी। हम अहाँसँ कहब, हम कोनो बात घुरा फिरा कऽ नहि आनैत छी, मुदा प्रभु यीशु मसीहक जे कृपा आ दया आ करुणा अहाँक संग अछि तकर वर्णन करनाइ बड आवश्यक थिक। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलक एकटा विद्वान कहैत छथि कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम नहि करै छी तऽ कोना हुनकासँ कोनो बातक प्राप्तिक इच्छा राखैत छी। देखियौ, धियोपुतासँ माय बाबू एहि द्वारा इच्छा राखैत छथि प्राप्तिके कि हम धियापुताक लेल कष्ट उठेलहुँ हेँ, तैँ आब जहन हमर धियापुता जोग भऽ गेल तऽ हमरा जरूर ओ मदद करत। तैँ हम अहाँसँ कहै छी कि कोनो खराब बात नहि अछि। एहि तरहक बात पिता परमेश्वर अहूँके जिनगीसँ चाहैत छथि। जँ अहाँ चाहै छी कि अहाँके पाप क्षमा हुएक, मुदा अहूँके जिनगी शान्तिसँ भरपूरित भऽ जाइक, जँ अहाँ चाहै छी कि अहाँ कोनो तरहक समस्यामे पड़ल छी ओहि समस्याके निवारण भऽ जाइक, तऽ हम कहब एहि सभटा समस्याके समाधान वा उत्तर प्रभु यीशु मसीहक लग अछि। तैँ हम अहाँसँ कहब, पिता परमेश्वरसँ प्रार्थना करू, प्रभु यीशुसँ अपन नेह बढ़ाबी, जाहिसँ प्रभु यीशु मसीह ई बुझताह कि अहाँ हुनकासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छियनि। मुदा एसावक जिनगी बड प्रभावकारी रहनि। एहि पदक जँ अहाँ पढ़ि ली तऽ बड नीक रहत। 25 अध्यायके 34 पद। एहि के बाद याकूब एसावक रोटी आ एना कहियो पका कऽ दऽ देलखिन जे ओ खा पी कऽ अपन बाबूसँ आशीष प्राप्त करथि। ई बात हमरा लोकनि पवित्र पोथीमे देख रहल छी। मुदा ओतऽ एना कहियो कि याकूब बड गलत तरीकासँ अपन बाबूसँ आशीष प्राप्त करैत छथि, जे नीक बात नहि अछि। एहि बातक अहाँ पवित्र पोथीसँ पढ़ि सकलहुँ हेँ। एहि बातक ओतऽ बतायल गेल छैक। तहन ओ कहलखिन जे हम अपन बाबूक लग जायब आ हुनकासँ आशीष प्राप्त करब। आब हुनक उमिर बहुत भऽ गेल रहनि, अर्थात इब्राहिमक उमिर बहुत भऽ गेल रहनि। हुनका आब ठीकसँ सूझैत नहि रहनि। तैँ ओ अपन दोनो बेटाके छुइ कऽ एहि बातक एहसास करैत रहत, एहि बातक जानकारी प्राप्त करैत रहत कि ये हमर बेटा एसाव थिकाह आ ई हमर बेटा याकूब थिकाह। याकूब शब्दक अर्थे होइत अछि धोखा देबयवला। मुदा धोखासँ याकूब अपन बाबूसँ आशीष प्राप्त कऽ लेलखिन। एसाव ताहि कालमे ओतऽ चलि गेल छलखिन जतऽ हुनक पिता कहने छलखिन, कहाँ जाउ आ जाकऽ हमरा लेल नीक भोजन बनाउ, लऽ कऽ आनू आ बनाउ। मुदा ओ नीक भोजन बनाबैके लेल इन्तजाम करऽके लेल बाहर गेल छलखिन। एहि बीचमे हुनक माय रिबका आ एसाव मिलकऽ, एना कहियो याकूब मिलकऽ एहि बातक हुनका एना कहियो ठग लेलखिन, सेहो हमरा लोकनि एहि तरह बता सकलहुँ हँ। तैँ बतायल गेल छैक याकूब धोखा देबयवला होइत अछि। मुदा याकूबक जिनगीमे प्रभु परमेश्वर काज करलखिन, सेहो हमरा लोकनि अगला अध्यायमे देखबैक। हम अहाँसँ कहब कि एहन कोनो काज नहि करू जाहिसँ पिता परमेश्वरके तकलीफ होइक। मुदा अब तऽ आजुक अध्ययन हमरा लोकनि एहिठाम समाप्त करब। फेर हम अहाँसँ दोसर दिन भेंट होइत। जँ अहाँक मोनमे एक बादो कोनो तरहक प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब बिसरायब नहि। हमरा लोकनि अहाँक लेल प्रार्थना करैत रहब। प्रभु यीशु मसीह के प्रेम, हुनक कृपा, दया आ करुणा अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।